नहीं छियै, ताली एकदम करकरौआ हेबाक चाही। और आब हम शपथ दै लए जाइ छियै, सब पर लागू छै। धिया पुता, नैना भुटका, बूढ़ बुजुर्ग, महिला दीर्घा, आयल गेल पर पाहुन, बाजा वाला, गाड़ी वाला, श्रोता, जे ताली नहीं बजेतै जमथिन भगवती, जे ताली नहीं बजेतै ओकर सातो विद्या नाश। तऽ एक बेर जोरदार करकरौआ ताली हेबाक चाही, कने उठा देबै एकरा। और जा तक वादक लोकनि अपन वाद्य के सुसज्जित करै छथि, व्यवस्थित कऽ रहला है, ता तक कने हम अपने के मनोरंजन कऽ दी, हंसी हंसाबी। एक बेर हमरा लेल सब गोटे हाथ उठा दियौ, जे जते बैसल छी हाथ उठा दियौ, जिनका जिनका भगवती हाथ देने छथि। प्रेम से बाजू सरस्वती मैया की। बैसल बैसल मोन पड़ि गेल जे हमर बम्पू भैया, रविंदर भैया रसगुल्ला माछ सबके बड़ा भरपूर व्यवस्था करै छथि। तऽ ई घटना छै जे हमर एकटा पित्ती हेडमास्टर से रिटायर कला आ रिटायरमेंट 15-20 लाख लाख टका भेटलनि आ बड़ा कबला पाती के एकटा दुलारू बेटी जकर विवाह भेलै मधुबनी जिला तैयारी जहन बराती ओहि गाम से चलऽ लगलै आ इम्हर हमर गाम पर नाना प्रकारक भोजनक तैयारी छलै, जाहिमे छलै कचौड़ी, सकरौड़ी, भाटा, दौरी, तिसियौरी, खाजा, लड्डू, जिलेबी आ ओहिके संगे शुद्ध महींसक दूधक और रसगुल्ला। बरात जहन चलऽ लगलै तऽ ओहि गामक एकटा छोड़ा दुबरायल पतरायल शरीर से अष्टावक्र नाम गौकरण झा ओहो बेलोरो में घुसिया लगले। छोड़ा सब कहलकै, हे गौकर्णा, तो कतऽ जेबही? मुरली बाबू कतऽ छी? आगा आउ ने यौ, विवाह एहि बेर करायब। ओ गौकर्णा जहन घुसिया लगले तऽ बराती सब कहलकै, हे गौकर्णा, तो कतऽ जेबही? कहलकै कि हमरा हलवा मुँह नहि लेने आइ हमहूँ बड़ा की गेबै, 500 रसगुल्ला खतम नहि खेबै, प्राण रहा की जाय। मोन बनेने बरात एलै, चाह भेलै, जलपान भेलै। 1-1.5 घंटा के बाद 12-1 बजे राति में भोजनक तैयारी भेलै। गौकर्णो ढेका टका ढील केलक, कुर्सी पर बैसल, कने मने कचौड़ी पकौड़ी खेलकै, 1-1.5 सए खाजा लड्डू गिरलक आ रसगुल्ला लए जगह बचेने छलै। जहन बारीक रसगुल्ला वाला बाल्टी अनलकै आ गौकर्णा के पात पर 2-4 टा देलकै कि गौकर्णा लपट गट्टा पकड़ के कहै छै, ई भाई तोरे बापक रुपैया लागल छौ रे, एक बेर में 20 टा 25 टा ला आ ओ 5 टा ला 7 टा रसगुल्ला के कने गारे, वाह, फिर 5 टा 7 टा रसगुल्ला के कने गारे, वाह, 500 रसगुल्ला से बेसी गिर गेलै पेट से लऽ कऽ कंठ धरि एकदम लबालब रसगुल्ला में। अरे बम्पू भैया, बड़ा बृहद रसगुल्ला के व्यवस्था छै, राइतो हम सब खेने रही। कंठ धरि एकदम रसगुल्ला में, कंठ लग ओहिना उजरे उजरे रसगुल्ला हुलहुलाय। आब गौकर्णा के ने मुरली बाबू के ने उठि होय ने बैस होय ने एहि करवट ले ओहि करवट, जाकि मुरली बाबू कने उठे कि गई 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 गई, सीटी पर सीटी पड़े, धोती खराब होय के नौ बैत। ओहि बरातिये में से 2-4 आदमी एलै गौकर्णा के कन्हेट के कहुना चौकी पर पैर देलकै। मुरली बेंग जकाँ पड़ल। उम्हर से सड़क बाप एलखिन, कहलखिन हो जाइ नहि जब? हाँ, कहलकै यौ कक्का, कोना जेबै? मुरलिया तते रसगुल्ला गिर लेलक जे ओहिना कंठ लग उजरे उजरे हुलहुलाइ छै। कहलखिन जे हो एहि गाममे डॉक्टर नहि छै? डॉक्टर साहब के गेलै उठबऽ। डॉक्टर साहब बेचारे त्रिकाल भांग देने उठेलकै। डॉक्टर साहब के भेलनि जे मोटरसाइकिल पंचर भऽ गेल, पिलास पेचकस लेने एला दौड़ल। मुरली के देखलखिन, कहलखिन रे अभागल, डाइजिनो जाय जोगर जगह नहीं छोड़ले। आ मुरली डॉक्टर साहब बड़ा अस्त व्यस्तता में जे की करिए, ओ सोचला जे पिलास लऽ कऽ 1-2 रसगुल्ला बाहर कऽ देबै, डाइजिन प्रवेश करा देबै, पचि जेतै, मोन हल्लुक हेतै। मुरली डॉक्टर साहब के कान में कहै छै जे सर, कोनो एहन दवाई नहीं है जे देह पर छीट दितौ सबटा पचि जेतै? डॉक्टर साहब कहलकै, रो हम भूत प्रेत उतारै छियै रो। जहन कोनो चारा नहि देखलकै मुरली, सोचलक जे एते मेहनत सँ गिनती पुरेलहुँ आ ई डॉक्टर टकुबा गिनती में कम कऽ देत तऽ ध्यान देबै। मुरली डॉक्टर साहब के कान में कहै छै जे सर, जहन नहिये कोनो उपाय बाँचल छै ने तऽ पहिले नीचा दऽ खाजा लड्डू घीच दियौ, रसगुल्ला बाँचल रहतै। और जँ नीक लागल हुए तऽ एक बेर जोरदार आशीर्वाद स्वरूप ताली हेबाक चाही।